रौ तोरी के दिने दिन ई लहर तऽ घटले जाइ है रौ और बढ़ेला एते एते तक लहर और बिला ले जाइ छै हैं एहन कहू खसने खस कटनी हेतै हँ आइ हौ देख तऽ दिने दिन एक एकटा के लहर काटले जाइ है आइ काटेला घास तऽ काटि लै घास के संगे संगे लहर आइ एहन कहू घास कटनी हेतै जकर लहर छियै जकर खेत छियै से बुझतै घास कटनी की बुझतै है हौ एते रौदमे हम लहर खोभने छियै आ से घस घस कटनी केना लहर काटि के लऽ जाइ छै आ घस कटनीके जे हम जखन ते देखबै ने तखन ते हँसुआ छीन के आ ओकर जते केस है ने सब केस काटि लेबै तखन बुझतै केहन लगै छै हँ घस कटनी सब कहै के र घट घस कट घस कटनी सब हम एक दूरा हम रखबाही करू एकदम बढ़िया जकाँ से एहि धान खेतमे हम घोसरल रहबो आ जखन ते पकड़बो ने तखन ते देखबै छियौ हम बाप रे बाप हे रे गे ललका साड़ी वाली हमर खेत में तू हमर आइ में तू लहर काटली गे त क्या काटल के गे ए फेकुआ भाई अरे बा कला हला करै छी ओ तोरी के हौ देखी ना छोटू भाई रो ये हमर लहर जे है हाँ ओ दिने दिने घटले जाहे लहर रो ए तोहर रहर कला घट से गप तू नहीं बुझाई छी फेकुआ भाई के कटे हमर लहर काटे है काटे नहीं छै काट के लका चल गेलो यहाँ तक के कटल के से देखली केकरो से हम हमरा तोरा मात्र कला हे हम हमरा मात्र नाम कहि दे नहीं से हम तोरा कला कहबो हे रे तोरी के हम तोहर नाम नहीं कहबो से हमरा छोटुआ कहल के तू मात्र कहि दे ना आ हमरा जे मारते उ तब कथी कहबो हम हम कह हम नहीं कहबै से छोटुआ कहल को मैं ले कहि ते केकर बेटी काटल के ले ए ओइ गाम के नहीं छा अपन गाम से भगा वे अपन गाम के ओए भगा त नाम कहबी तब ने हेतै ए कोनो रा फलनमा के बेटी नहीं छा केकर फलनमा के हेलनमा के फलनमा के फलनामा के हाँ उ सामान जे ओकर छौ बाबे हम तऽ कहलियै भने काटै छै फेकुआ भाई में घास ये उ फलनामा के रा हाँ। उ मोटकी रा मोटकी। गौ भाग उ मोटकी जे काटे हेतै ना हम तऽ कहै सार्क भने आबै हमर यार में काटेला उ मोटकी हमर जखन तऽ लहर काटते ना जखन तऽ हम ओकरा प्रेम जाल में फंसा लेबै के कहबै गै तू हमर लहर केला काटली गै हैं तू हमर लहर काटली ओहि के जड़ी बना लगतो वही में सार्क वही जड़ी बना में जड़ी बना में की की हम कर लेबै मोटकी के की मा मालो छ मस्त है की हर हमरा जे मन होइ छै फिगर जे देखलियो ने हम हटले से ई कोको कोला हे, हम तऽ कहै छी भगवान करे कि हमरा बिहार मोटकी जे बियाह भऽ जाय तऽ चल देखी ना तोरा अखन कनिके काल अखन के रुक आ देखा दे कम अरे घास कटला तू ये तऽ कखुन तो ने कखुन चल ना तू कतऽ नुकाइ छिया देखी तू चल तो ओतऽ कनि रुकाव आ के आब है घास कटला आ कहो जे मोटकी चलि एलै तऽ गौ भाग कहबै धानो काटि ले फेर हम तऽ कहबै पूरा खेते काटि ले हाँ हाँ, चल चल ओहिसँ कनि घोसरि के देखम के आब चल हाँ तऽ चल चल हरिया लूट ए राजा रहरिया लूट ए राजा के बारी गे पोखरी के आनो बैठ के हल्ला करैत हमे छियै रंजना गे अगे तू बारी हां ये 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 चल ना घास काटे ले हम तो संगी साथी हम तागे छले भने चलि एली हमरा तऽ एको असगर तऽ नीके ने लागै छलै हमहू तो घरे से गोले बैठल बैठल छियो तागल बसैलिए ने बैठे पोखरी आ चोरी में कखनो ने देखै छियै सुन ने आइ के ने नहि हेतै ने घास काटल बैले टा छै साल के बैले काटि लेबै हाँ, चल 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 दिया ना गे एहिठाम घास दिख कते नीक छै आ बैलो ने छै हाँ, ई तो बैठ के तो काट हम एहिठाम काटि लै छियै अभी हीरा कनिटा ले ने बैठ ने गप सप कर आ हम घासो काटि लै छियै गपो सप अपनो के भए जेतै तू घास कटबी आ हम केकरा से गप करबै हमरे से गप कर ले जल्दी जल्दी हम घासो काटि लेबै गप बाद में घास बाद में कटतै ना हम जा रहली खेत देखे आब खेत में केहू ना है बैठ ना बाद में घास कट देबौ बैठ के गप कर ना बैठ ना तू बैठ ना बैठ पहले घासो काटि लेते घास तो बाद में कटेबे करतै ना और सब बता कैसन हो चलै दिन हमर तऽ ठीक छै तू अपन कर ना हमर तऽ कथी कहियो हमर तऽ बेहाल हो तोर संगे के बारे में बता ने कुछ कुछ हमर संगे के बारे में हाँ बिंदास पूरा माया करै छ बहुते तोरा तऽ बड़ी माया करे वाला दुल्हन मिल गेलौ ना हाँ हमर जगह हम तऽ कहै छियै कि हम खुश नसीब छियै कि आहा, हमरा आहा। वाला नहि। है कितना सोहरा तुझे रब ने बनाया कितना प्यारा, तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूंगा, मैं हूँ पागल तू है जोकर, मेरी रानी आजा बाहों में समा जा, मेरी घरवाली बन के समा जा। के कितना छै ई एना गीत गाबै छै पागल जखा? ए, पागल नहि छै, फेकुआ छियै। फेकुआ छै तब ने गीत गाबै छै। है एकरा से डरा जबै। हे, हम कहै छौ हमरा से डरबै ला कि हमरा से प्यार करे ला? हाँ। ओ तोरा से अकेला तोरा से प्यार करे है, अपन काम करके दो ना। हे गे तिल बिखनी ना, सुन ना रौ, हम खींच ले फोटो रौ, हमरा तिल बिखनी के फोटो खींच तक। ओ फोटो है, चेहरा देखला बारे चेहरा। आ आ आ आ ए बुना नहीं बड़ आया तू फोटो फोटो सोटो खींचै छी, बुझली ना? ये चुरुकुर पकड़ के दाबि देबो। फोटो घचलियै तऽ कथी भऽ गेलो? ओकरा कोनो हम किछो करबो थोड़ी से? कुछो नहि करबिही। हमर घर वाला जे तोरा थाप आबतो जे तू एना एना छेड़ै छली, घास काटे गेल छलियै तऽ हे गे तऽ बुझि लिअ की करतौ नहि करतौ। बारे एक बिता के लमरा के कर दू, चार बिता के, बुझलिए? ए, ककरो कहबै दोसर हीरोनी छियै। दोसर ही नहि छै। गै। हमर घर वाला हमर मुँह नहि चिन्हतै। अगर तोहर घर वाला हो अखनी विदेश में हाँ। तऽ विदेश में थोड़ी पूछतौ। हाँ। हाँ? विदेश में छै कथी, हम ओकर से कम छियै से हम तोहर से लिपटि लेबो। ए वे वे। तोरा दोनों जन के कथी मतलब हमनी के बारे में आय? हे गे गे तिल बिखनी गे, ए हमर हमर वे तू तिल बिगड़ काहे ला कहै रे? हे गे, तोहर एतऽ का तिल हौ ने से हमरा उ तिल बड़ मन पड़ियो, मन हिये कि ओतऽ तोहर तिल छुपि गेल। देखी देखे तिल के बहाना से हमर गाल छुए थी। हे। देते ही हे गे, गाल ने छुबै छियै गे, कनि उहा साइड में जे छुबि लेतियै, हाँ, तऽ सपने पूरा भऽ जतियै हमर। सपना दे त दे त हाथ काट दे, हाथ काट दे। कथी रे? तोहर चप्पल बड़ नीक हो गई। हमर सफल लटवा। सुन ना, भौजी, आइ काल्हि भैया फोन तोन करै छै कि नहि? भैया फोन तोन करे छै या नहि करे छै, तोरा एहिसँ कोन मतलब? नहि, अच्छा कहलियै केना की छै ग। हाँ। से है कनि कोन। तोहर गाल बनल छौ टमाटर के, तोहर ओठ बनल छौ रसगुल्ला के। देखली रसगुल्ला रसगुल्ला। तोहर जवानी से भ गेलो प्यार। देखिन आब ठेकुआ केना देखी। कनि सट न गए हमर में, कनि सट न गए हमर जवानी से कर ले तू प्यार, कनि सट न गए, कनि सट न गए हमर जवानी से कर ले प्यार। एगो बड़ जवानी जवानी करे छै। हाँ। अनु देख तऽ। अरे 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 खून मारे। अब जवानी देखाबी, अब जवानी देखाबी। भौजी भौजी आब नहीं देखे हे भौजी हे हे था वही के दांत गल गेले भौजी हे हे बिल बिलाय है। देखै छै पिज्जा खान ले छै सौ। अरे अरे नहीं भौजी। छेड़ के रहै छै छौरी मौगी के। तोर सास टांगा लेल के दाम महंगा पड़ै छै। अखनी तऽ जवानिए कटलको, अतः से बेसी बकटेट करबिही तऽ सब कुछ काटि लेतौ। काटि लेतौ। चल। जेबी कि नहि? अरे बाप हे गे, अरे, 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 हे गे। भाग ले। एहिना सेवक सिखाइ चाही हम छोरा सबके। हां, अब बुझले ना? पढ़ै चाही। आइ दिन से एतै ने फेरो ईटा बड़ी। अब तो आबे ना करतो फेको डर से।